नमस्कार, अपने सुनि रहल छी कथा मैथिली के रंग बौआ भाईक संग। कथा मैथिली श्रृंखला में आजुक जे कथा अछि तकर शीर्षक अछि बात। बात शीर्षक कथाक लेखक छथि सुभाष चंद्र यादव। हरेक बातक पाछू कोनो ने कोनो खिस्सा होइत छैक, लेकिन सब बात खिस्सा नहि होइत अछि। जे बात हम कहब से नहि जानि खिस्सा हैत कि नहि, तखन ई गप अवश्य जे खिस्सोमे कोनो ने कोनो बाते होइत छैक आ हमहूँ बाते कहब। सुनलाक बाद भऽ सकैत अछि अहाँ कही धुर इहो कोनो बात भेलै। अहाँ लेल ई कोनो बात नहि हो, मगर हमरा लेल तऽ बड्ड भारी बात भऽ गेल रहए। जँ साँच कही तऽ ओहि बातसँ हम बहुत डरा गेल रही। बात की रहत? कोनो बात नहि, बिन बातक बात। लेकिन ओ तेहन तूल पकड़ि लेलक जे ओकरासँ पिंड छोड़ायब मुश्किल भऽ गेल आ हमरा अधंग समा गेल। कहियो काल एना होइत छै जे अनचोक्के अहाँ कोनो एहन बात बोलि दैत छी जाहिमे फँसि जाइ छी। फँसबाक अन्दाज जँ पहिनेसँ रहैत तऽ अहाँ ओहन बात किन्नहु नहि बजितहुँ। हमरो संग एहिना भेल। हम घरसँ खुशी खुशी तरकारी बेसाहे निकलल छलहुँ। साँझ पड़ैत रहैक। दिनमे बरखा भेलासँ मौसम सोहान लगैत रहैक। हम नेयारने रही जे झटपट तरकारी कीन कऽ घर घुरि आयब, मगर भाग्य देखू या भाग्य की परिस्थितिक संजोग कहू, ओहि दिन घर घुरबामे हमरा बड्ड देरी भऽ गेल। देरी जे भेल से तऽ भेल, देरी तऽ कतेको बेर कतेको मामलामे भऽ जाइत अछि। रक्ष रहल जे हम बचि गेलहुँ, नहि तऽ पिटा जैतहुँ या हमरो हत्या भऽ सकैत रहए। तऽ भेल ई जे हम साइकिलसँ जाइत रही, सब्जी बाजार आबि गेल तऽ साइकिल परसँ उतरि गेलहुँ। बरखा भेलासँ बाजारमे थाले थाल रहै, थालमे चप्पल फँसि जाय। साइकिल सम्हारैत सम्हरि सम्हरि पैर रखैत आ लोकवेदसँ बचैत जखन हम नेबोवला लग पहुँचल रही तऽ देखलहुँ जे ओ एकटा आदमीसँ बकझक कऽ रहल अछि। नेबोवला 14-15 सालक गोर आ सुन्दर लड़का छल। ओ बीच सड़क पर ठाढ़ छल। नीचाँ छिट्टामे एक दिस धनिया पत्ताक छोट छोट मुट्ठी आ दोसर दिस नेबो राखल छलै। बगलमे 8-9 सालक एकटा आर लड़का रहैक जे ओहि लड़काक संगी लगैत रहैक आ चुपचाप ठाढ़ रहैक। लड़का जकरा संग बकझक करैत रहैक से 40-50 सालक अधेड़ आदमी छल। ओकर हाथमे फाइल रहैक आ किछु छोट मोट सामान जेना नेबो, गमछी इत्यादि। लड़का कोन बात लऽ कऽ बकझक कऽ रहल छल ताहि पर ध्यान नहि दऽ कऽ हम ओकरा 2-3 बेर जल्दी जल्दी टोकलियैक आ नेबोक भाव पुछलियैक। लड़का हमरा देखलक मुदा किछु बाजल नहि। हमरा तखने ओतयसँ चलि देबाक चाही छल। बाजारमे नेबो कमी नहि रहै, कतहु लऽ सकैत रही, लेकिन से भेल नहि। हम ओतहि ठमकल रहलहुँ, जानि नहि किएक। आब सोचैत छी तऽ लगैत अछि आदमीक अन्दर जे जन्मजात जिज्ञासा होइत अछि भरिसक तकरे कारण ठमकि गेल होयब। फेर अपन एहि सोचलाहा पर संदेह हुअ लगैत अछि। ई कोनो जरूरी नहि जे हम ओतय जिज्ञासावश रुकि गेल होइ, दोसरो कारण भऽ सकैत अछि। कएक बेर एहन होइत छैक, ककरो वाक्चातुरी, ककरो सुधंगपनी, ककरो सुन्दरतासँ अहाँ बन्हा जाइत छी। शायद हमरो ओहि लड़काक सुन्दरता बान्हि लेने छल। ओकर चेहरा पर परेशानी आ चिन्ताक भाव रहै। भरिसक हम ओतय सहानुभूतिवश बिलमि गेल रही। ओहि आदमीके हम गौरसँ देखल आ ओकर गप सुनय लगलहुँ। आदमी ओहि लड़काके कहि रहल छल, तोही लेने छेँ। लेलियै तऽ कहाँ छै? छै हमरा लग। लड़का बाजल, कतौ राखि देने हेबही। कतय रखबै? एतय छै कोइ हमर? नहि छै तऽ कतय चलि गेलै? बोल कतय छै? हम लेलियै जे कहबह कतय छै। नहि लेलही तऽ ओतयसँ भागि किया एलही? भागबै किया? हम तऽ एतहि रहियै। बस इएह ओ क्षण रहै जखन हम बातके लोकि लेने छलहुँ। गप तऽ बुझा गेल रहए, मुदा मामला पूरा स्पष्ट नहि भेल। पुछलियै, भाय साहेब बात की छियै? ओ आदमी बाजल, अरे ई लड़का एखने दोसर ठाम छल, एकरासँ हम नेबो किनलियै आ जेबीसँ पाइ निकालऽ लेल छत्ता नीचा राखि देलियै। पाइ दऽ कऽ हम चलि गेलियै, छत्ता नीचे रहि गेलै। तुरन्ते मोन पड़ल आ घुरलियै तऽ देखै छी ओतयसँ गायब। ओहि आदमीके गप सुनि कऽ हम कहलियै, ई सब तऽ एहिना घुमि घुमि कऽ सामान बेचैत अछि, हम तऽ रोजे देखै छियै। अहाँक छत्ता कतौ दोसर ठाम छूटल होयत। ओ आदमी हमर गप सुनैत रहल आ जहिना हम चुप भेलहुँ तहिना ओहि लड़कासँ छत्ता मांगब शुरू कऽ देलक। जँ हम चाहितहुँ तऽ एहि लफड़ासँ तखनो छुट्टी छोड़ा लैतहुँ। की रहै, ओतयसँ चल जैतहुँ आ सामान किनैत घर घुरि अबितहुँ। लेकिन हमरो जिद्द देखू, हम नेबो किनय चाहैत रही आ ओहि लड़कासँ किनय चाहैत रही। हमरा होइत रहए जे बस आब मामला खत्मे होइवला छैक, मगर ओ आदमी छत्ता मंगैत जा रहल छल आ ओ लड़का अपन दोकानदारी रोकने नासकार करैत जा रहल छल। आदमी लड़का पर दबाव बढ़ेने जाइत रहए। अनाड़ी अनुभवहीन हेबाक कारणे लड़काके बुझाइत नहि रहै जे ओ की करए। ओ नचार आ बेबस देखाइत रहए। ओहि आदमीके लक्षण हमरा नीक नहि बुझाइत रहए। ओ नीक लोक नहि बुझाइत रहए। ओहि आदमीमे ने तऽ छत्ता हरेबाक दुख रहैक ने ओहि लड़का पर तामस। ओकरा चेहरा पर चलाकी आ धूर्तताक भाव रहै आ स्वरमे कठोरता रहैक। फेर छत्ता भुइयाँ पर रखबाक ओकर बातो हमरा जँचल नहि रहए। नीचाँमे ततेक थाल रहैक जे कोनो चीज रखबाक बात सोचल नहि जा सकैत रहए। देर हेबाक कारणे हम खौंझा गेल रही। हमर धैर्य टूटि गेल। बमकि उठलहुँ, देखू, एकरा कमजोर बुझि कऽ ठकियौक नहि। हम एकरा ठकै छियै? ओ आदमी विरोध करैत बाजल, अहाँ कोना बुझै छियै जे हम एकरा ठकि रहल छियै? हम ई नहि कहै छी जे अहाँ एकरा ठकि रहल छियै, लेकिन जँ अहाँ एहन सोचैत होइ तऽ ई ठीक बात नहि अछि। ई सब सीधा साधा आ गरीब लोक अछि आ एहि सभक धंधा चोरी नहि छैक। आ हमर धंधा ठकपनी अछि? हम कहाँ कहै छी जे अहाँके धंधा ठकैती अछि। तखन तखन की? किछु नहि। तऽ अहाँ बीचमे पड़ैत किया छी? हम बीचमे किएक पड़ब? हम तऽ एतने कहै छी जे अहाँ एकरा तंग नहि करियौ। ई अहाँके के होयत? हमर? हमर के होयत? कोइ नहि। तऽ अहाँ किएक नाक घोसियाबै छी? एहि लेल जे हम एतय छी आ ई सब हमरा सोझाँ भऽ रहल अछि। अहाँ बाहरसँ आबि कऽ एकरा तंग कऽ रहल छियै। कतय घर भेल? हम बाहरक छी। कोना बुझलियै हम अंतुका छी? किएक तऽ अहाँ एतुका भाषा नहि बजैत छी। हम एतहि रहैत छी। कतय? कोन ठाम? चांदनी चौक। चलू हमरा संग, देखा दैत छी। देखबाक कोनो बेगरता नहि अछि। नहि नहि, चलू देखाइए दैत छी। हम देख कऽ की करब? देखऽ तऽ अहाँके पड़बे करत। कहि कऽ ओ हमर साइकिल पकड़ि लेलक। हमरा लागल डेरा लऽ जा कऽ ओ अपन संगी सभसँ पिटबैत आ संगमे जे किछु अछि छीन लेत। विरोध कयलापर हमर हत्यो कऽ सकैत अछि। ई सब सोचि कऽ हम डरि गेलहुँ। मुदा ओ डर क्षणिक छल। लोक जखन संकटमे पड़ि जाइत अछि तऽ ओकर डर भागि जाइत छैक आ ओकरामे साहसक संचार होइत छैक। हमरो हिम्मत आबि गेल। हम कड़कि कऽ कहलिऐक, हमरा कोन गरज अछि घर देखबाके? तऽ बीचमे टपकलहुँ किएक? एहि लेल जे तोँ ओकरा संग अन्याय करैत छलह। न्याय करैत रही कि अन्याय, तोँ दखल दैवला के? अच्छा, तोँ ठकबहक, अपराध करबहक आ लोक चुप रहतैक। ठीक छै, चलऽ घर देख ले, पता चलि जेतऽ हम के छी। तोहर घर देखैके हमरा समय नहि अछि आ नहि कोनो बेगरता। साइकिल छोड़ऽ, अपन रस्ता धरऽ। आ हमर छत्ता के देतै? छत्ता हम देबऽ? तब के देतै? तो रोकलहक किया? ठीक छै, रोकलियऽ, लेकिन पकड़ने तऽ नहि छियऽ। छत्ता लेने छऽ तऽ जा कऽ वसूलऽ गऽ, दिमाग नहि चाटऽ। फेर पता नहि ओ की सोचलक, साइकिल छोड़ि देलक। कहुना जान छूटल। हम आगू बढ़ि गेलहुँ। हमरा लागल ओ घुरि कऽ लड़का लग जायत, लेकिन आश्चर्य, ओ लड़का लग नहि गेल। कने आगू जा एकटा तरकारीवलासँ जखन हम मोल मोलाई करैत रही तऽ देखलहुँ ओ हमरे दिस आबि रहल अछि। हमर जी सन्न सिन रहि गेल। पता नहि आब ओ की करय आबि रहल अछि। हम ओकरा पर नजर टिकेलहुँ। ओहो हमरे ठिकियौने रहए। हमर मोनमे आशंका आ भय समा गेल। हम चौचंक भेल ओकरा देखऽ लगलहुँ। ओकर चेहरा पर हमरा कठोरता घृणाक भाव देखायल। लागल हमरा जल्दीसँ निकलि जेबाक चाही। बाजार अबैत काल हम कतेक प्रसन्न रही, आब घर घुरैत काल खिन्न आ दुखी छी। बात दुख के हो या सुख के, गुजरिए जाइत अछि। आदमी सुख बिसरि जाइत अछि, दुख मोन रहैत छैक। हमहूँ ओहि आदमीके बिसरि नहि पबैत छी। जखन कखनो ओकर मोन पड़ैत अछि तऽ उदास आ खिन्न भऽ जाइत छी आ सोचय लगैत छी कि ओ ठीके ठक रहए। आजुक कथाक प्रायोजक छल साउंड वेव्स प्रोडक्शन। एहने एहने सुंदर आ रोचक कथा सुनबा लेल कथा मैथिली चैनलके लाइक करू, सब्सक्राइब करू आ शेयर कऽ कऽ बेसीसँ बेसी लोक धरि पहुँचेबामे सहयोग करी। धन्यवाद।